बिहार में बाहर है नीतीश कुमार है, तेज रफ्तार तेजस्वी सरकार, बिहार में का बा और मिथिला में की छै। एहि तमाम शोर नारा ई बात जे छै से आब थमि गेल छै। कारण एहि दुआरे जे बिहारमे विधानसभा चुनाव 2020 सम्पन्न भऽ गेलै। बिहारमे विधानसभा चुनाव तक जे छै से बिहारमे बाहर है नीतीशे कुमार है, तेज रफ्तार तेजस्वी सरकार, तऽ दोसर दिस जंग छिड़लै जे बिहारमे का बा आओर मिथिलामे की छै। मुदा एकरा बाद जे छै से नहि नीतीश कुमार सुगबुगेता, नहि तेजस्वी यादव सुगबुगेता, आओर लालू जी द्वारा तऽ ई सब चीज मारले गेल छै। नमस्कार, एखन हम अपने लोकनिके स्वागत कऽ रहल छी दरभंगा जिलाके हायाघाटके रामेश्वर नगरसँ। रामेश्वर नगर जकर स्थापना महाराजके द्वारा होइत छनि 1957मे ई बसायल जाइत छै रामेश्वर नगर। आओर ओहि रामेश्वर नगर परिसरमे एकटा चिन्हित नाम हमरा सबके भेटैत अछि जकर नाम छै अशोक पेपर मिल। कहियो एहिठुनका उद्योग धन्धाके ई भाग्य विधाता छलैए, कहियो मिथिला स्वयंके आत्मनिर्भर कहै छलै आओर ओहि आत्मनिर्भरताके जे गूंज छलै ओहिसँ बिहार आत्मनिर्भर छलैए आओर ओहिसँ भारत सेहो अपना आपके आत्मनिर्भर बुझैत रहै। मुदा धीरे धीरे जे छै से या स्नेह स्नेह जे छै से एहिठुनका जे स्थिति छै ओ खराब होइत चलि गेलै आओर 1983 अबैत अबैत जे छै से मिलके जे स्थिति छै ओ जर्जर भऽ गेलै। हालाँकि एहि मिलके बारेमे जखन हमरा सब स्टडी करऽ लगलहुँ तऽ बहुत तरहक जे छै से रिपोर्ट भेटैत अछि। किछु रिपोर्ट भ्रामक छै, किछु जे छै से सत्य सेहो बुझना जा रहल अछि। मुदा अखबारके अलग अलग अखबारके अलग अलग मीडियाके रिपोर्टके देख कऽ एहि चीजके आकलन केनाइ बड़ा मुश्किल भऽ जाइत छै या बड़ा मुश्किल भऽ सकैत छै। हालाँकि एकर शुरुआतके बाद एकर दूटा यूनिट भऽ जाइ छै, एकटा यूनिट असममे लगैत छै आओर दोसर जे छै से रामेश्वर नगर हायाघाट दरभंगामे। दरअसल जे कोनो भी कल कारखानामे एकटा यूनियनबाजी एकटा बड़ पैघ समस्या रहलैए आओर इएह यूनियनबाजीके कारण जे छै से बंगालमे लगभग 52,000सँ बेसी छोट नमहर फैक्ट्री बन्द भऽ गेलै आओर ओहने किछु मारि जे छै से मिथिला सेहो देख रहल छै। ई 500 एकड़के जमीन छै आओर एहि 500 एकड़के एतेक बड़का भूभागमे जे छै से आइ मिथिला अपना आपके जे आत्मनिर्भर बनैत देख सकै छलैए ओ एखन जे छै से अपना आपके हक्कन कानैत देख सकै छै। एहिठाम ग्रिल लगा देल गेल छै आओर अन्दरमे एहिठाम कुल मिलाकऽ 16टा जे छै से स्टाफ छथि आओर ई एखन जे छै से धर्म लोधाके अन्दरमे ई एखन ई पूरा परिसर अर्थात ई मिल छनि। धर्म गोधा तऽ अपने नहि रहला, हुनकर बेटा हेमन्त गोधा जे एहि जगहके बेचैके लेल बेर बेर अबैत छथि, मुदा जे ग्रामीण सब छथि, जे लोक सब छथिन एहिठुनका बलहाके, ओ सब विरोध करैत छथिन। कारण ई जे जमीन छै ई बिहार सरकारके जमीन छै। कतौ ने कतौ सरकारी अकर्मण्यताके कारण ई अहाँके अशोक पेपर मिल ओहने स्थितिमे छै जेना बिहार सरकार सकरी आओर रैयाम चीनी मिलके तिरहुत इंडस्ट्रीजके मालिक प्रदीप चौधरीके बेच दै छनि आओर प्रदीप चौधरी मिलके दोबारा नया जे छै से शुरू करबाक नाम पर रैयाम चीनी मिलके पूरा स्क्रैप कऽ कऽ जे छै जतेक मशीन छै ओकरा टुकड़ा टुकड़ामे, जकरा कबाड़ कहै छियै, जकरा भङ्गार कहै छियै, ताहिमे बेच दैत छथि। सकरी चीनी मिलके जे मशीन छै तकरा टुकड़ा टुकड़ा कऽ देल जाइ छै। मिल बन्द भेलाके बाद पछिला साल एहि बीचमे शायद हम पहिल जर्नलिस्ट छलहुँ हेँ जे वीडियोके माध्यमसँ ओ टुकड़ा अहाँ सबके देखेने रही। एहने किछु स्थिति जे छै से अशोक पेपर मिलके सेहो छै। एहिठाम गार्डके स्ट्रिक्टली मनाही छनि कि अहाँ सब अन्दर नहि आबि सकै छी। एहिठुनका गार्डके कथन छनि जे हिनका लोकनिक जे एहिठाम मैनेजर छथिन शंकर सेन, ई हुनकर स्ट्रिक्ट जे छै से दिशा निर्देश छनि, निर्देश छनि, कहब छनि जे एहिके अन्दरके जे छै से कोनो चीज बाहर नहि निकलै। हालाँकि निश्चित रूपसँ जे छै से ई मिथिलाके दुर्दिनके एकटा गाथा एहिठाम गढ़ल जा रहल छै। आओर हमरा सङ्गे जे छै से रामप्रीत यादव छथि, अर्थात रामप्रीत यादव स्थानीय निवासी छथि आओर एहि मिलमे कर्मचारी रहैत छलाह है कहियो। अगर नियमसँ जे छै से अगर हिनकर सेवा लेल जैतनि तऽ ई 2016मे एहिठामसँ सेवानिवृत्त होइतथि, मुदा जेहने स्थिति मिलके तेहने स्थिति जे छै से हिनका लोकनिके सेहो रहलनि। रामप्रीत जी, अहाँके बहुत बहुत स्वागत करै छी मिथिला मिररमे, आओर एहि मिलके विषयमे जे छै से हम अहाँसँ किछु जानऽ चाहब, कारण अहाँके परिवारके लालन पालन, अहाँके पसीना एहि मिलमे गेलैए, तखन हम शुरूसँ जे छै से अहाँके जुबानी एहि मिलके कहानी सुनबै। ई अशोक पेपर मिल अहाँके 18 अगस्त 1997 के बिहार गवर्नमेंटके यहाँ हैंड ओवर भेलै, जे हैंड ओवर करैवला उमाधर सिंह आओर जे हइ से लालू जीके जे हइ से सामनामे ई भेलै। ई देल गेलै अहाँके जे हइ से ओहिपर 550 करोड़ रुपैआ, जे जतेक भी एहिमे मशीन गड़बड़ी होइ या लगायल जाय ओहिके लेल एकरा स्टार्ट करैके लेल आओर बकाया वेतन दिएके लेल कर्मचारी सबके, कर्मचारीके, ओहि कर्मचारीके वेतन नहि दऽ कऽ मिल जे हइ से माने जेना तेना कऽ कऽ किछु दिन चललै। कुछ दिन चलाबैके बाद जे वेतन जे हइ से नहि कर्मचारीके कमायल पाइ देलकै आ नहि जे हइ से माने ई मिल चलेलकै। मिल जे हइ से कटवा कऽ आओर जे मशीन स्पेयरमे रहै ओ सारा मशीन उठा कऽ यहाँसँ लऽ गेलै 3000 फोर्स लऽ कऽ, आओर जे हइ से नीतीश जी 3000 फोर्स देलकै, यहाँसँ सारा मशीन उठा कऽ लऽ गेलै आओर यहाँ गोली भी चलि गेलै। गोली चलैके बाद जे ई ओहि दिनसँ ई मिल नहि चलेलकै, जाकऽ घर बैठ रहलै। ई गोली चललै से कहियाके घटना छै? ई अहाँके 2016मे, 14मे गोली चललै। 2014मे, मतलब 6 साल पहिले? हँ, 6 साल पहिले गोली चलैके बाद ओहि दिनसँ ई मिल जे हइ से बन्द हइ। तऽ मतलब कि 2014 से पहिले ई मिल चलै छलैया? 2014 से पहिले जे हइ से माने 2 किस्तमे चललै हन। सरकार जब जब लोन देलकै तऽ चलेलकै, एना तऽ बन्द कऽ कऽ मिल रखलकै। उमाधर सिंह के बारे में कहलथि है, तऽ उमाधर सिंह जे छै से तत्कालीन एठन अशोक पेपर मिल यूनियन के जे छै से ओ अध्यक्ष होइत छलथि है हुनके। जी जी, ई सही कहि रहल छी हम? हँ हँ, ओ यहाँके यूनियन छला हन, बिहार सरकारके मान्यता प्राप्त यूनियन, जाहिमे एक कपिल अहमद आओर उमाधर बाबू, ई दोनो आदमी यहाँके यूनियन छला। तऽ दोनो आदमी तऽ ई कपिल अहमद जे छला हन से हुनका जे हइ से धर्म गोधाके पॉकेटके यूनियन छलखिन हन, आ ई औरे छलखिन हन। जी, तऽ एहिमे चूँकि जे उमाधर सिंह के बात कहि रहल छै, तऽ ओहिठाम हाया घाटसँ भारतीय कम्युनिस्ट पार्टी के टिकट पर 2 बेर विधायक सेहो रहल छलथि है। और एकटा चीज अपने बहुत बढ़िया कहलियै जे नीतीश कुमार के लालू यादव तऽ एकरा बंद केबे केलखिन, मुदा नीतीश कुमार एहि चीज कहि कऽ छोड़ि देलखिन जे ई उत्तर बिहार अर्थात मिथिला के चीज छै, तऽ हमरा एहिसँ की लेना देना की। जी, तऽ ओहिपर लालू जी अहाँके जे हइ से कहियो एहिपर ध्यान नहि देलखिन। ई फैक्ट्री अहाँके जे हइ से माने लालुए जीके रीडिंगमे जे हइ से बन्द भेलै। और कुमार ओकरा मरै लए छोड़ि, हँ, आ नीतीश जी जे जेहो छलै जे हइ से माने बाँकी बकियौता ओकरा जे हइ से मशीन उठबा कऽ यहाँ से फोर्सके साथ यहाँ गोली बहादुर सेहो सब चललै, जे पूरा बिहारके फोर्स ला कऽ जे हइ से 2 घंटाके अन्दरमे राखि देलखिन। ई जे मशीन एहिठामसँ गेलै से मशीन ककरा, धर्म गोधाके ओहिठाम गेलै या बिहार सरकार अपना ओहिठाम लऽ गेलै? नहि, ई बेच देल गेलै। बेच देल गेलै? जी, बेच देलकै। अच्छा, तऽ गोलीबारी ककरा ककरा बीचमे, धर्म गोधाके साइडसँ आओर बिहार सरकारके साइडसँ, या फिर की की छलैया गोलीबारीके विरोध के कऽ रहल छलै, गौआँ कऽ रहल छलै या की छलैया? नहीं, यहाँ ग्रामीण चाहे छलै जे भाई हमरा वेतन जो भी है लोकल सो वेतन हमको दे दीजिए, आप मशीन जहाँ मन है तहाँ ले जाइए। लेकिन नहीं वेतन देलखिन आ नहीं जे है से मिल चलेलखिन। एही पर अहाँके जे है से गोली चललै। गोली चललै तऽ अहाँ कहने रहियै गोटाके निधन सेहो भऽ गेल रहनि, किनकर मौत? हँ, सुशील साव, बासो साव के लड़का सुशील साव। कोन गाँव? बलहा के। बलहा के, मतलब अहीं गाँव के? जी। अच्छा। बलहे के। अच्छा, तऽ ओकरा बाद जे छै अहाँ कहलहुँ जे एक बेर एहिठाम स्ट्राइक विस्ट्राइक भेलै तऽ जगन्नाथ मिश्रके समयमे 40 लाख टाका देलखिन, तऽ ओहिसँ ओ कर्मचारी सबके किछु वेतन वेतन ओ 83मे अहाँके जे है से देल गेलै। ओहि टाइममे 83मे रहथिन जगन्नाथ मिश्र अहाँके जे है से मुख्यमंत्री रहथिन, तऽ तऽ ओ जे देलखिन तऽ किछु दिन जे हइ से वेतन उतन चललै एकर बाद ओहि दिनसँ नहि मिल चललै आओर नहि जे हइ से पेमेन्ट भेलै कर्मचारीके। कर्मचारीके, पुराना कर्मचारीके किछु दिन जे ई धर्मगोधा खटबेलखिन, ओ पैसा जे हइ से देबो नहि कयलखिन। तऽ ओहि कारण जे हइ से माने हिनका साथ जे हइ से धर पकड़ घेरा घेरी भेलै आ ई यहाँसँ मशीने उठा कऽ लऽ कऽ चलि देलखिन। तऽ धर्म गोधाके जे बेटा अबै छथिन एहिठाम जमीन बेचैके लेल, की धर्म गोधाके जतेक पैसा सरकारके देबाक चाही छलै ओ देलखिन सरकारके? नहि, सरकारके कि यहाँ तऽ जे हइ से कर्मचारीके भी पैसा नहि देल गेलै। जे हइ से 6-6 महीनाके कमायल पैसा जे हइ से कर्मचारीके रोकि लेलखिन। गार्डके पैसा नहि देलखिन। गार्डके अहाँके जे हइ से नोटिस लगा कऽ बैठा देलखिन, जे माने बिहार सरकारवला पुराना गार्ड छलै आ ई अपन निजी गार्ड ला कऽ जे हइ से आ जे हइ से ड्यूटी करबै छथिन अभी भी। अच्छा रामप्रीत जी, कतेक एकड़ जमीन हेतै एहिठाम? जेना हमरा अपने कहलहुँ, हमरा कतहु देखलियै 400 एकड़ छै, अहाँ कहलहुँ जे नहि 500 एकड़ जमीन छै, की एकर सत्यता की छै जाहिमे अहाँ कहलहुँ जे 70-75 एकड़ उम्हर मतलब जे छै से अतिक्रमण भऽ गेल छै? 75 बीघा जमीन नदी कातमे अहाँके वाटर वेजके अन्दरमे, जे ओ कभी झील भी भऽ जाइ हइ आ कभी सुखाड़ भी रहै हइ, आओर बाकिए जमीन एम्हर जे हइ से अहाँके फैक्ट्रीके कैम्पसमे हइ, कुछ फैक्ट्री से आउट भी है। मरनासन सन औद्योगिक मिथिलाके कहानी छै जे अमूमन सौंसेके एके रंग कहानी छै, चाहे ओ रैयामके होय, चाहे ओ सकरीके होय, चाहे लोहटके होय, चाहे पंडौल सूत मिलके होय, चाहे अशोक पेपर मिलके होय, सौंसे एकेटा चीज निकलि कऽ अबैत छै जे लालू यादव जे छै से मिथिलाके उद्योग धन्धाके मारि देलखिन आओर ओहि मोड़पर जे छै से नीतीश कुमार छाउर दऽ देलखिन ताकि जे छै से ओहि मोड़सँ दुर्गन्ध सेहो बाहर नहि निकलै। कुल मिला कऽ कथन ई छै जे चाहे ओ तिरहुत इंडस्ट्रीके रैयाम आओर सकरी होय या फेर एम्हर अशोक धर्म गोधाके अशोक पेपर मिल होय, सरकार अपन पतिया छोड़ाबैके लेल चीज तऽ दोसराके हाथमे दऽ दैत छै, मुदा सरकार ओहि चीजके नहि तऽ सहीसँ मॉनिटरिंग करबा पबै छै आओर नहि एहिठाम चीजके शुरू करबा पबै छै। चाहे हमसभ सकरी चीनी मिल चलि जाइ, ओहोठाम जाहि आदमीके ई चीज देल गेल छै, 4टा गार्ड राखि कऽ कोनो रिपोर्टर कोनो आदमीके कहै छै जे हम अहाँके अन्दर नहि जाय देब, आओर एहने तरहक चीज एहिठाम अशोक पेपर मिलमे सेहो भऽ रहल छै। निश्चित रूपसँ ई सरकारके अकर्मण्यता छै। बेर बेर कहि रहल छी जे ई सरकारके अकर्मण्यता छै। ई 15 लाख रोजगारके जहाँ तक बात छै तकरा नाराके बीचमे ई 10 लाख जे रोजगारके दोसर पार्टी द्वारा नारा छै तकरा बीचमे ई बिहारमे काबा आओर मिथिलामे ई छै के चक्करमे जे छै से अहिना कऽ ई शोरमे, ई आवाजमे ई सब चीज दबि कऽ रहि जाइत छै। कारण प्रेसके, मीडियाके सेहो तखने मौका भेटैत छै जखन ओकरा टी आर पी बटोरबाक रहैत छै। जखन इलेक्शन होइत छै तऽ तखन जे छै से ओकरा दरभंगा मधुबनी घुमबाक छै तऽ ओहिमे 4सँ 5टा सिम्बॉलिक चीज चाही, जाहिमे एकटा रैयाम छै, एकटा लोहट छै, एकटा सकरी छै, एकटा रामेश्वर नगर हायाघाटके अशोक पेपर मिल छै, एकटा पंडौल सूत मिल छै। आखिर बाढ़ि तऽ सब दिन औतै नहि, चमकी बीमारी तऽ सब दिन औतै नहि, मुदा 5 सालमे इलेक्शन अबैत छै आओर ओकरो एकटा टी आर पी बटोरैके जगह छै। सरकारसँ सवाल कयल नहि जेतै। एहिठुनका आदमीमे ओहन तरहक जे छै से महत्वाकांक्षा छै नहि जे अपना चीजके लेल उद्वेलित होइ, आन्दोलित होइ। मुदा दिक्कत ई छै जे हमसभ पार्टी पार्टीमे बँटल छी, हमसभ खण्ड खण्डमे बँटल छी, हमसभ जाति जातिमे बँटल छी। जरूरत छै मैथिल हेबाक, जरूरत छै अपना आपके मैथिल बुझबाक, आओर जरूरत छै मिथिलाके इतिहासके पढ़बाक। अहाँ कनेक कालके लेल सांस्कृतिक इतिहासके नहियो पढ़ू, मुदा जे मिथिलाके औद्योगिक इतिहास छलैए ओहि औद्योगिक इतिहासके कमसँ कम जँ हमरा सब अपना आपके बुझि लेबै तऽ निश्चित रूपसँ चाहे ओ हायाघाटके अशोक पेपर मिल होय या फेर सकरी रैयाम चीनी या पंडौल या बनमनखी या फेर आओर जे जगह जगह सब छै ओ ओकरा सबके हमसब सुदृढ़ होइत देख सकैत छियै। बिल्कुल सही बात छै, अगर सरकार अपना दिससँ ई काज नहि शुरू करतै तऽ ई सरकारके नैतिक जिम्मेदारी छै जे बिहारमे सिंगल विंडो सिस्टम आनिकऽ जे निजी कम्पनी सब छै ओकरा सबके आनल जाय, मुदा ओ निजी कम्पनी एहन नहि जे एहिठाम कतहु केओ जे छै से गोधा बनिकऽ बैसल रहै आओर ओहिठाम केओ चौधरी बनिकऽ बैसल रहै। जरूरत छै जे नीकसँ नीक अहाँके निजी कम्पनीके नीकसँ नीक प्राइवेट आदमीके आनिकऽ एहिठाम काज करेनाइ, आओर अगर अहाँमे विजन अइ तऽ यू पी मे सैकड़ोके संख्यामे आओर महाराष्ट्र महाराष्ट्रमे ओहोसँ बेसी चीनी मिल चलि रहल छै आओर फैल फुला रहल छै। मुदा दुर्भाग्य ई छै जे पछिला 30 सालसँ एहिठाम मगध आओर भोजपुरके रूपमे मिथिलाके लालू आओर नीतीश भेटला है, जे दुनू मिलकऽ मिथिलाके पहिले गौदान आओर फेर बैतरणी करा कऽ मरबाक लेल छोड़ि देलखिन। सहयोगी राजीव चौधरी और स्नेहा झा के संग Lalit Narayan Jha, Mithila mirror, Rameshwar Nagar, Hayaghat, Ashok paper mill, Darbhanga.